सुख जेतो, मन खराब हो जेतो बाबू। एक दिन नहीं एक दिन बेटी के तो सासुर जाइए के रहे छे बाबू। नहीं का राजा से शरण के बेटी के अखने से ई सब का नारवा शुरू कऽ देलकै। फुला नहीं आँखि करि करि के, तू सब फुला नहीं आँखि। आँय, देखियो ने दाई, एक बाबू। जा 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 जा, नहीं कान, नहीं कान, आँखि फुलि जेतौ, आँखि फुलि जेतौ। कोने खीजे से जे है ई आँखि के डिमा फुलि जाइ है। कथी लए कोने छै? आइ नहि काल्हि तऽ तोरा जे पिया के घर जाही के छलौ ना। कतऽ बियाह मुठा कऽ तोरा बियाह दुरागमन करा देलियौ। अब जो माय बाप के मोह माया त्याग, बुझले, आ जो अपन दुल्हा के घर। दाई नहीं कान बेटी, एक भोरे से कानत कानत आई। गे बेटी, गे बेटी, कोना खराब है सासुर रानी गे गे। गे लक्ष्मीनिया बेटी। आहा। नहीं काना ये दाई के। पहिला है कथी ला काने? दीदी के, दीदी बहन गे। एते नहीं काना, राजा से सरेंग तक केओ आई बेटी के नहीं रिक्स लगल के। आइ नहीं काल्हि सासुर जाइए पड़े छै बेटी के। छै बाबू बैठ। की समझी आर केना छथिन? किछु नाश्ता तऽ करा देती रहे। बाप रे बा, उएह बात तऽ कहै लए हम आयल छलियै। ताहिमे यहाँ सब कन्ना रोड शुरू कऽ देलियै। रे खाना पीना कुटुम्ब के खुएबै तब ने विदा के जे कार्यक्रम शुरू होतै। आइ ओतऽ पर बैठल छथुन टेंट मे। बैठल छथिन? हाँ, या लड़का हमर जाने बैठल छथुन, कहलकै नाश्तो पानी एखन तक नहि भेल हँ। तऽ एना करू ने। हाँ। पानि आर पत्ता लऽ कऽ अहाँ बढ़ू, हम चूड़ा फटकि कऽ लऽ कऽ आबै छी। अच्छा ठीक है, जल्दी ला नाश्ता के सामान जे लऽ के आबू। हम चलै छी पंडाले में। बुझियौ ऐं? की करू की नहि से नहि जाय। ला, बढ़िआँ से पात सबके धो देबै। ठीक। जा। जे लऽ के आउ। चूड़ा दही सब खाना पीना। कहलहुँ की आइ चूड़ा में तऽ सूरा फड़ल छै। तऽ नीक जकाँ फटकि दियौ ने चूड़ामे। नहि, चूड़ामे सूरा नहि देखैके चाही। अच्छा, तब तक दियौ, तब तक हम सूरा सबटा बीछ दै छियै। ठीक ठीक। समझे छियै? आउ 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 आउ, बैसल छी। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। ओ महाराज, नहि तऽ अहाँ तऽ आओर समय हमरा रौदामे बैसा देलहुँ आ घरमे बैसे रहलहुँ, अहाँ सब गेलहुँ। यौ सरकार, इंतजाम करे में समय लगै है, तरकारी उतारे में कनी लेट छलै, बुझलियै, तें दुआरे। भऽ जाइ है, भऽ जाइ है कनि। अच्छा, कोइ बात नहि। ला लाउ पहिला। देख, पानि दै छी। आ सबेर सकाल, हे सबेर सकाल हमरा विदागरी कऽ दे, बुझलहुँ? कोनो तरह के दिक्कत नहि होत। नीक जकाँ पहिले भोजन करू, बुझलहुँ, आ तकर बाद जे विदाई शुभ शुभ के भऽ जेतै। हाँ हाँ, हेतै, किया नहि? अरे भोजनो हेतै, विदागरियो, सब किछु कर। लेलहुँ। लिए लिए। जा, एखन तक जे से पत्तो नहि धोलियन हन। ससुर जी तऽ बैसा के बुझै छै अथी छै। नहि मान, अहाँ टेंशन नहि लिअ, टेंशन नहि आउ बौआ, बसाउ नहि। ई कतऽ रखियो के हाथ में रखने रहने? कहावत में है कि चिंता से चतुराई घटे, शोक से घटे शरीर, आ पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कवि। बोलो सतनाम से आबो, सतनाम से आबो। आई। अब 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 आ सतनाम से ओ। मुखिया कहल जी पूरा दियो पुरकस कऽ कऽ। बस बस, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। खाय में नहीं शर्माओ, खाय में नहीं शर्माओ। हाँ। आ, खाय में नहीं शर्मावे के। अरे शर्माई के कोनो आन के घर है? अपन घर भेलै। जे मौगी अब घर अपना पानि दीही बेटा ना, के घर इधर पानि दीही ना। भेलै, तऽ ई अपने घर भेलै। हाँ हाँ, भिजाइयो भिजाइयो। दियौ, की सब है दियौ। की सब छै? कहलियन कि दही चूड़ा मिठाई और एखन कर लेथिन नाश्ता आ तकर बाद दालि भात तरुआ तरकारी सबटा बनै छै। अरे थम्मा वाला दइयो एकदम चखाना जैसे पूरा दियौ, उठा पूरा के दियौ। मार दे दवाल पर। खाथिन। ओए ई की बहै है समझियौ? हाँ ई की बह गेलै बुझल तऽ समझी एना ई कोन दही देलहुँ अहाँ? दही जानलखिन ने से मोटरसाइकिल खाए के करिया में ई नहीं देखियौ अहाँ, बुझलियै कि नहीं? भोजन से जे कखनो अथी नहीं करे के चाही। बुझल तऽ झूठ। दियौ चीनी दियौ हुनका। ई नमहान में दीही ना यारो। दियौ ने चीनी। ओह नमहान में दीही ना यारो दही। आइ दही। समझिनी एक नंबर के अहाँ खलाइ छी। बस एक बस नंबर। बस बस बस। बुझल तऽ पूरा नाक चल मुँह उठा। में चीनी की हमरा उठा? घुसा देलक। बजे हमर मियाँ के ओ दाइ छथिन। हम गै। खाना नहीं खाए। ये नेट सुर की तरकारी लाही ना उठा कर। की भेल ससुर जी? हैं? खाना हम नहीं खाए। खा नहीं खा। ना। चाय में ई कोन बात अहाँ करै छी का? आँय? कोन बात नहीं कहै छी? की बे? जा की भेलै? हमरा मांगे टाइटन घड़ी। जा। रे की भेलै रे तू हमरा खोल के कह ना। टाइटन घड़ी लेबै तब हम खेबै, नहीं तऽ खाना हम नहीं खेबै। अच्छा हम दै छै। नहि नहि यौ अखनी खाइत करिया कोन हुज्जत कऽ रहल छी अहाँ? नमहान अखनी कोन हुज्जत कऽ रहल छी? अखन के टाइम छै, जे लैके रहतै से अभिये ने मारि लेबै। सबटा हिनका मिलते सुनथिन जे एकोटा चीज किछु बाकी छै। आँय? हाँ, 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 सबटा बाकी चीज छै हम यौ। दऽ केहन देबै। बात करै छी? अहाँके दमाद यऽ आब नहि खेत आब अहाँके ऊपर यऽ, अब जस्ता लगबे करत अहाँके। आँय। भाई ओकर जे मांग है से ओकर पूरा कऽ दियौ। यौ सरकार। साइकिल घड़ी देबही। हाँ। बुझी। यौ सरकार अच्छा। सब किछु अहीं छियै, अहाँ जे कहबै सएह होतै। अहाँ कहियो ने भोजन करता। बाबूजी हमर किया जी? हैया देखबै हम। रसगुल्ला खाओ यौ समधी खूब मटाओ यौ समधी, रसगुल्ला खाओ यौ समधी खूब मटाओ यौ समधी, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यौ समधी, हाँ, हाँ। अपन चटकल चटकल अरे दमाद गाल के के खियाओ गन, दमाद के फुलाओ यौ फुलाओ। समधी। अरे समझ- समधी ने पूछा ते दुल्हा दुब्बर छिकिया, समधी ने पूछा ते दुल्हा दुब्बर छिकिया, से किया? समधिनी के नाम नहीं हंसे। हाँ, नहीं नहीं हमरा चाही पहिले तभी हम खाएब। समधी खाथिन रसगुल्ला। आहा। आ, ओ, देखियौ। अरे यहाँ हाँ, मामी, हे, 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 हे। दमाद दमाद जे रूसल है ओकरा तू मनाओ। किया खियाबै छी? ओकरा खाली मनाओ। पता पति ना। पाहुन आइ तक हमरा शौक लगले रहि गेल जे मुँह के खुआइते। आँय? देखियौ एहि दुआरे समधी के जे छै गार्जियन छथिन एने हाँ। एने एने बाप रे। बौआ हाँ बाबू। कहै छी। तोरा जे मांगो से पूरा कहिए लिहा बौआ। हाँ। एहि दुआरे अहाँ ने समधी के बजबै पटिया किछो, रहल हम छियै, से मांग आ करै छी। रसगुल्ला खिया रहल छियै। पाहुन, जे खाउ टाइटन ना। घड़ी जे मांगलखिन हन ओहिसँ छुटकारा भऽ जाय। हम अपन बुद्धिसँ दिमागसँ काम लै छी, अहाँ किया एना करै छी? ओ, समझी के पोल्हा रहल छियै। हाँ जब गार्जियन मानि जेतै तऽ की करतै? खा लिअ ना। नहीं नहीं टाइटन घड़ी लेबै, टाइटन घड़ी। नहीं तब ना। हाँ बौआ कहे ना है कहावत में भेल बिया मोर करबा की या धिया छोड़ के लेबा। हमरा जब बिसरै आ तबे ने करतै बात। जब ये तो से तू चल जेबे तो दोबारा नहीं मिलतौ। सहिए नहि कहै छी बाबू। जे लैके हो से चलि जाय। जो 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 अचार ला, निमक ला, मिरचाई ला, जो जो सबटा ला कऽ मिरचाइ आर मुँह सब। तकै छै का। समधी कहलहुँ कि जेहने जे छै से बियाहमे गोल घरवला गोल एबे नहि रसगुल्ला केलौ। छै, देखियौ तेहने स्पम जते जे छै से कतेक लगै छै आ ततेक नीक अहाँके आहा, गाल यऽ, पत्ता एतेक पर। हैंडसम समधी। आहा। अरे पत्ता पर राखि दियौ हम खा पत्ता लेबै। पर तऽ राखबे करै छै समधी। देखियौ ई लरम यौ, लरम समझियौ। हाथों ले से मान। खा लिअ यौ ले मान, समधी उठा। जी, ले लरम मान, उठा। लरम नहीं यौ हमरा के नहीं खाए। आ उठाउ ना, उठाउ ना, हटाउ। नहीं नहीं उठा। खाउ ने समधी। हाय, कहलहुँ कि ओ दमाद के ओनाहिते छोड़ि देबै। समधी समधी जे कहने छियै। हाय, जमाए नहि खा रहल है तकरा एको बेर नहि पुछलकै। समधी। आ समधी हैया गया। पहिले जे छै से जड़िमे जखन जल पड़ै छै देखै छियै जब आम के पेड़ में जल पड़ै छै तऽ फल मीठा देबे करै छै, तऽ अहाँ जड़ि भेलियै ने, जड़ि जब मीठा भऽ जेतै तऽ ओहिमे फल अरे देबे जब आम के गाछ में मज्जर धल है तऽ मज्जर के लोग पटबै नहीं ना। हाँ, उ जड़ि के नहि जल्दी गेल लोग देखै लए। जब तक जे है चूड़ा दही पर चीनी आ अचार आ एको बार कच्चा मिरचाई नहीं पड़ै है तब तक दमाद के देखियौ बा। यौ समधी जी केहन लगैया? नीक बा। आ लिअ। समधी जी कहलहुँ कि कते टाइम लगबै छी यौ जल्दी आनू ने कि नहि देब से कहम आब चाहे पर से जे छै से मिरचाइ खाइयौ। यौ समझी लागू ना अहाँ समझी की कहै छी बेटा यहाँ के जिद केने है आजा बाबू की है केने है तऽ ओकर पूरा करबै ने मांग यौ सरकार। सुनू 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 दमाद बाबू, अहाँ तऽ जे छै से एकेटा जे छै से हमर मांगल चांगल दमाद बाबू छियै। अहाँ जे छै से एखन भोजन कऽ लिअ। टाइटन घड़ी के के पूछै छै? एगो अहाँ लेबै, जएगो अहाँ लेबै तेगो जे छै से दै वला छै। अखन आनि के दियौ ने तब ने बुझब। नहि, नहि, हम पैसे ने चमराती करै छी। एखन जे छै से देखे हे, झूठा हाथी हम कोना हम के जे छै अपना बहू के माथा पर हाथ दऽ के जे शपथ खा हाँ, रहलियै तुरते जे छै से- खाना खाए के बाद नहि, नहि, अहाँके शपथ घर अरे बौआ नहीं नहीं लइए के चोरिया हम कलिए शपथ सब नहि बुझै छियै। यौ बहू के माथा पर हाथ शपथ तैयो ना अहाँके अखिन धरि जाओ। आ जे बेटिए के माथा पर अपना बेटी के माथा पर हाथ दऽ कसम खाइ छी भाई। कि अहाँके घर हम दऽ देब। हाँ, नहीं तऽ। खाना पहिले खुआ दियौ बेटा। आब खाओ खाना ने खुआ यौ। अहाँके दै के इच्छा नहि है। नहि, नहि, झूठे के हमरा बहाना करै। अरे 51,000 रुपया तिलक मामी ताहिमे तऽ ये मम्मी 31,000 मामा नहीं है गे। कहलहुँ कि एतेक तऽ जे समधियोके पटेलियै, दमाद बाबूके पटेलियै, आब नहि मानि रहल छै। एक काम करू की दाइ लए जे घड़ी कनि सा लेलियै खा लिअ अहाँके मिल जायत टाइटल। नहि नहि ई सब ला नहि कऽ होइ दऽ छै। दी। देरी होइ छै। दाइ के देबै तैयो हुनके घर जेतै, फेर आ हमरा पाहुनके नहि देबै मिलत, तैयो ओकरे मुँह घर जेतै। लाना अखनी केनाहितो काम करना हैं? ठीक छै ठीक छै, तऽ हम आबै छी 1 मिनटमे। ठीक छै दाइए वाला लग जा जा जा। ठीक छै समधी जी, अबैया, आबै छी, अबैया, आबै छी सामान लऽ कऽ। ठीक ठीक खाओ खाओ पाहुन अबै छी। आब दियौ ने तब खेबे करबै ने, ताबे राखल छै ने। यौ सासू जी गेलखुन हन लबे ला, खाओ ना यहाँ। बुझियौ लइए के छोड़तो हम केहन जाय के ना रूसा फूली करे ससुर वाला। के बुझै नहि छलु यौ। हमर बेटा तऽ ओहन है कहान बुझियौ एक नंबर के जै पर जिद धऽ लै कन उ चीज लइए के छोड़े। तऽ हम तऽ कहलियै कि पूरा कऽ रहल छी, गेलै ने हमर अहाँके घरवाली पता लबे। ये एक बार ई बच्चा छलै हाँ। तो उ जेसीबी वाला खेलौना नहीं आबैया ये मटखुन्ना हाँ खेलौना। माटी कोरे वाला। हाँ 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 ओहि लए उ मेला में घिनबै लगलै। अब जब तक खरीदलकै नहि तब तक ई मानलै नहि, कानैत कानैत ई हको परास भऽ गेल। बुझियौ तब एकरा खरीद देलहुँ तब ई आ से तऽ बच्चा में जिदा होबे करे, लेकिन आब तऽ जुआन भऽ गेल खून। ए, जिद तऽ जिद वाला अखन बात तक इएह ओकर धारा छै। अखन तक हेतै। छिया भेलै ने यौ। बुझियौ बुझियौ खाउ खाउ ना। बनाउ ने यौ, देबै तऽ से कहू, नहि तऽ हम चल दू अब उठि के। हम जाइ छी बाबूजी, अहाँ खाइत रहू। हाँ बैठू ना लेम्हा अबै है। क्या गया ही ना गे। ई मौगिया गेल तऽ घुसि गेल, घुसि गेल घर में। एक बाबूजी लेट होइया गाड़ी के, गंदो वाला के भागि जाय। नहि बुझै छै यहाँ के विदागरी लऽ कऽ अभी तऽ हम बौआ सुनै को चल विदागरी निकला ले कऽ देबै, तकर बाद कर कुटुम है, तकर बाद फेर साँठ पाँठ सब देबै, ओकरो विदा करे के है। आइ जल्दी कर। चल तू ढाबा पर खा लिया होटले में हाईवे गया लगे। जल्दी जल्दी छोड़ दिया गाछ के दमाद के खिबै के औकात नहीं। अइलहुँ अइलहुँ। नहीं है खिबै नहीं के छै। हाँ समधी जी ठीक छै, अहूँ आँखि बंद करू। दामाद बाबू एना के हाथ आगे बढ़ाओ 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 बढ़ाओ। बढ़ाइए। दऽ रहल हन। देखियौ अपना दामाद बाबू के दऽ रहल छियनि घड़ी। आब आब कथी लेबै दामाद बाबू? देखियौ सरप्राइज। ये नहीं यौ बाबूजी, बच्चा वाला घड़ी दऽ देलकै यौ बाबूजी। हाय हाय।